बहु रहै छलै तऽ बड्ड सुख होइ छलै आ बहु मरि गेलै से एते टेंशन भऽ गेल हन से दुखे दुखे बहिनके जे नहि करऽ पड़ै छलै से करऽ पड़ैए अभी। रहै छलै से भाइके मन लागै छलै से अभी तऽ भाइके परेशान भऽ गेल छै बहु मरि गेल जहिया से तहिया से। बाप रौ। बाप रौ बा। आइ तक ने चूल्ही के धुआं खेने छलू से चूल्ही के धुआं खाय पड़ैया। सारू, सारू कहाँ है यार? सारू, ओ सारू, अरे आइए इधर। हाँ हाँ सारे बैठिए का सारू, बाप। बैठो। बैठो, बैठो। अरे क्या हमको देते हैं बैठने के लिए? हटाइए सबके, फेंकिए। हम नहीं इधर बैठते हैं कहीं पे। नहीं बैठते हैं? नहीं। की है? बात करते हैं, मन तो करता है लल्ली पकड़ कर सो जाओ। क्या लल्ली पकड़िएगा? उठा के बाजार देंगे। किया पकड़िएगा? छोड़ न दिया जीजाजी। हाँ? किया पकड़ेंगे? क्या हुआ से? आप काम ही किए हैं वैसा। हाँ। इसीलिए मन करता है आपको बचा क्या देंगे। किए? क्या किए हैं? हाँ? क्या किए हैं? उनटले चोर को हम मार के उनटले देते। चोर क्या करते हैं? चोरी, चोरी, चोर कर, चोर चोरी करके भाग गया और तब पूछते हैं क्या किए हैं? हाँ? क्या किए हैं? धक्का किया है? बाप के यलुआ कहीं के। बाप के अलुआ कहते हैं। आप एक धाम लेंगे ज्यादा अथी करिएगा। ए, देख तो और जीजाजी के गाँव। जीजाजी, सुनै शांत छी? रहू ना, शांत रहू ना। शांत की रहबै? शांत बहुत। शांत नहीं रहबै? शांत तऽ होय पड़त अहाँके। जीजाजी। अहाँ तऽ हमर गर्दन काटि देलहुँ अहाँ। गर्दन। अरे, सारी नहीं तले। फिर देखो बेसी बाजू नहीं। हो ना, बेसी बाजू बाजू। तो सोझे देख ले। ये ओ, सब बड़का देख ले। बड़की भऽ जायत, हम नहि भऽ बुझब। जेतै, भऽ जेतै। हम नहि बुझब अहाँ हमर सारू छी। हमहूँ नहि बुझब सारू। एते दिन से बुझै चलू अहाँ भाई सारू भाई भाई हो। सारू भाई भाई करते। बाप के अलुआ भाई बाप के के अलुआ करते हैं। अस्ते जी फिर चिचिया देखिए। रे, ये। माय गे, my गे। बुझते हैं। देख, आ! ये बुझते हैं, आप क्या बुझते हैं? ये छोड़ दियो ना। की बुझते हैं? क्या बुझते हैं? मोड़ दे। ए, आके हम जीजाजी, पता किए थे? आ, हा, हा, हा। पता किए थे? देखिए हमको बहुत हो गया, अब हम नहीं बर्दाश्त नहीं कर सकते हैं। हटिए। बगैर खसुआ, अरे बच्चे के क्या कुछ होता? आ जाता क्या है। होता? क्या होता? की बात? फाड़ देंगे हम। आपको तो फाड़ देंगे। फाड़ देंगे हम। फाड़ देंगे अभी। बेसी लबर लबर किए। अदो लबर लबर नहीं बढ़। हाँ। यहाँ पे दूध मेरा, मटकुरी मेरा, हाँ। और जोरन आप डालिएगा। हाँ। जोरन आप डालिएगा। हाँ, डालेंगे। अब तो तुम्हारा जोरन डाला हुआ हम तो ही खाए। आए? खाना लिया पड़ेगा आपको। नहीं खाएंगे, किन्नो नहीं, किन्नो नहीं खाएंगे। बात करते हैं। बात करते हैं। ये सुनू ना, अहाँके गोर लगै छी, शांत रहू ना। अते हल्ला करै छी, बच्चा पर असर पड़तै नै। ए! इएह बच्चा के तऽ मारल हम अखन छी, अखन हम छी। हाँ? सारू, अस्थिर से बात करबै कि नहि? अस्थिर से बोलिए। बात करबै कि नहि? आप अस्थिर रहेगा तऽ हमहूँ रहेंगे अस्थिर। ए, ई की देख रहल छी? हाँ? ई की देख रहल छी यौ? की देख रहल छी? हमरा बहू के पेट में धिया पुता। हाँ। धिया पुता। आ ओकर रबेदार अहाँ छियै अहाँ। हाँ, रहबै, रहबै। रहबै? हाँ, की करबै? देख मोगिया, देख। की करेगा? की बाजि रहल हो कोन? ले, गला साला। गला सा सोझला आइ काटि दै छै। आ नहि आइ, नहि, नहि, बकसबै नहि। नहीं, तू उठला से पहले हम करू। हे, हे, से पहले। ई लल्लू पंजू जकाँ अहाँ कुर्सी तुर्सी उठा लै छी। रंजू कुर्सी। हमरा से लड़ो तऽ लड़ू। ये नहीं ना लारू देखी तऽ गला सा देखा। गला सा नहि देखा। ये, की की बुझाइ? अगर अहाँके आपने कुछो की भऽ- बुझाइ? सुनू ना, सुनू ना, अगर अहाँके कुछो भऽ जायत तऽ हम बच्चा लऽ कऽ केना अकेले रहबै? रे, तू अपने बहिनोइ ना, हमरा नहीं चाही। खोल के ई बात बात हो गए। बाजेंगे, बाजेंगे। जीजाजी। और नहीं बता सकते। अहाँ की करै छी, की करै छी अहाँ? आँय, ओना उनका नहीं। गलती कऽ कऽ उनटे ओना नहीं है। मोबाइल आ यह मोबाइल से हम फोन कर छी। करिए फोन, जकरा मन होता तकरा। ससुरबा के में गलती है केना आप? अब अहाँ के गलती नहीं देब। अब सबटा जे देबै से ससुरबा के देबै। आ सब बात कहबै ससुरबा के। बोलिए। आ उएह हमर ससुर जे करतै से करतै। ससुरो के पिटबै। पिटबै? हाँ, पिटबै। की बुझै छियै बहु मरि गेल तऽ उदामे रहबै हाँ, और क्या? उदाम रहबै उदाम। बाप के आलुआ इएह चल पर बहु मरल अहाँके इएह चल पर मरल अहाँ बहु मारि देलियै बहु मरि गेल अहाँके आ दोसरा बहु पर अहाँ अथी करबै अटैक करबे करबै यौ। करेंगे। रुकि जाओ अन्ना ना हेलो? हमरो होता है ढूंढने हे ससुर जी के बोलै छी बुलाइए। अरे हम चुनापुर वाला मेहमान आ की कहै छी अखनी गहूम बाग चलि रहल है खेत मे ए बेसी गहूम अहाँ बाग नहि करू अतऽ खेती दो हमरा खेती में दोसर गोरा बाग कऽ देलक आँय अब ओहि फसल के हम उपजाउ यौ बुझियौ तऽ दोसर के बाग केला डिवीजन में हम ओकरा काटू यौ के आँय? पतिता है यहाँ खेत में दोसरा गहूम बाग कऽ देलकै यौ के रहत उ पतिता है कन उ ए, झुनालाल साहू बड़का साहू सुना सालू की कहलखन से की केलकै हन पहिले यहाँ आउ बड़का साहू के घर पर आउ तकर बाद पूरा पूर्वा से हेतै कोनो इमरजेंसी बात है अरे इमरजेंसी है ना आय आय आलू कि नहीं अच्छा ठीक अहाँ की बात करबै आबि रहल है बुढ़बा आबऽ दियौ आबि रहल है तकर बाद बतबै छी ये की बुझाइ है अहाँके अहाँके की बुझाइए हमरा हमरा खसुआ कने गिलास पानि दू ना गे सुखाय हा हम देबो तोरा आब हम तो स्या नहीं छियौ स्या बहिनो ई है हो कान बहिनो कहै के तो बहिनो कहिए आ नहीं तो स्या कहै के तो स्या कहिए कथी कहै छी ये जे कहै के तो कहिए नहीं नहीं आब हम नहीं भेलियो तोर कोई एना नहीं बाजू ना बाप आबि रहल हो कान आ बाप के साथे तोरा ओ विदा कऽ देबो ये अते से। हमरा पेट में मीठा हम मीठा अतऽ से- दर्द होए लागल में जे है सबके दामाद देलकै लेकिन हमरा सन के दामाद जे है सबके नहीं दै आँय ई दुनू बंठा सारू जे कोनो न कोनो बात खातिर लड़ि लै है आँय आ बीच में हमरा घसीट दै है का बुझियौ तऽ हम की धार बिगाड़ करै छियै का लेकिन हमहूँ नहि छोड़बै आँय की बुझाइ है जे ससुरके बीचमे घसीट देबै हँ हम तऽ तेहन करे बारबै कि जे है बाप डरे यार हम करा देबै बुझियौ आपसमे कोनो कोनो बात खातिर जे लड़लै है आ हमरा बजा लेला तऽ साढ़ू अहाँ केहन भऽ गेलहुँ केहन भऽ गेलहुँ यौ आँय? अहाँ पर हमरा कते विश्वास छल कोनो बेर जे पंजाबसँ हम आबै छलहुँ तऽ अहाँ लए हम कुर्ता पेंट लैएके आबै छलहुँ आ तब एहि तरहके बात अहाँ कऽ देलियै हमरा कनियाके साथे जे भऽ गेल से भऽ गेल अहाँ समाधान करियौ समाधान की करू आँय घड़ी घड़ी जे हमरा गाँव जा जाके अहाँ हमरा कनिया लग रहि रहिके 2-4 दिन 5 दिन रहि रहिके अखन जे पेश देलियै हन ओहि भोगना हम भोगियै तें ने कहलहुँ अहाँके सावधान करै लए कथी संविधान हेतै अब से है से अहें होते है सुनै छी अहाँ फुलबरिया से लऽ जाइ छलियै नेमहा ओए नेमहा ओए बाबूजी, बाबूजी के घर रहै छौ बाबूजी की बात कथी गोर लगबियौ कथी गोर लगबियौ बाबूजी गोर लगै छी गोर लगै छी एके चल गया आँय तू जे तैयार के गुदी मार के बैठल छी किया आइए बाबूजी बैसू एक बेर बाबूजी उनका कहो ना उनका देखै छौ आइए बाबूजी पहिले बैसू पहिले हाय कथी बैठू बैसू ने बाबू। कपार बैठू हां बैसू, कपार बैसू। बैठू कथी दुनू सारू के बीच में टंटा भेल हन जे हमरा बीच में घसैट रहली हन बाजू बाजू कथी के ट्रेन चलैया बाजू पहिले अहाँ हम ई कहियै हाँ पहिले अहाँ कहियौ तऽ ठीक छै सुनैत रहब हाँ। बाबूजी हाँ ई कहथिन कि हमर खेत रहतै आँय हम ओहि खेत के हम देखभाल करबै सबसे पहले बात हम सुन लिया आय रे अहाँ के हम खेती देबे नहीं केलहुँ तऽ फेर खेती के बात किया बीच में ला रहली हन आय अरे खेती के बात कहाँ ला लाब रहल छी अहाँ? अखने ने कहलिए हन आय कि दोसरा खेती में बिया किया बाग कऽ देतै अच्छा खैर ई खेती वाला मैटर हटाओ अब अहाँ इएह बताओ हमर दूध रहते हमर मटकोरी रहते आ ओहिमे दोसर गोरा जाके जोरन दै के कोन ओ जरूरी छै फेर अहाँ तेसरा सवाल उठा लेलिए देखथिन बाबूजी हम जे जे बात कहै छियै ओ बात गौर से सुनथिन बाजू हमर खेत आ हम ओहि खेत के चास करेने हाँ आ ओहि खेत में जाके दोसर गोरा बिया बाग कऽ देलकै ई हेबक चाही इएह कहथिन तऽ रे बिया बाग भऽ गेलै तऽ की भऽ गेलै आँय जखने फसल ओहिमे से उबलतै तऽ आधा जे हम लऽ लेब आधा हुनको दऽ देबै बुझऽ हाँ हम जे कहै लए चाहै छियै बाबूजी ई नहि समझै छथिन रे एकर बात इहे भेलै कथी भेलै आँय खाइ रहे खेती के मैटर हटाओ अब दोसर बात सुन लियौ मान लियौ हमर दूध है कान मटकुरियो हमरे छै कन। हाँ। आ तेसर गोरा ओहिमे जाके जोरन दऽ देतै तऽ ओ नीक बात भेलै, इएह कहथिन। यौ सरकार, भले यहाँ के दूध रहे, मटकिरियो अहाँ के रहे, लेकिन जे जोरन तेहले आदमी आके दै छै तखने दऽ दही जमबै छै। ठीके कहै छियै, ठीके। बुझलियै कि नहि बुझलियै? ए, ठीके ठीके नहि कयल करू अहाँ। हँ, सहिए कहि रहल ठीके छियै। ठीके नहि कयल करू। देखियौ। अरे आब एलै मेटर पर बात, मेटर पर बात आबै दियौ। हँ, आबऽ दियौ। लबर लबर बीच में नहीं। अहाँ ने लबर लबर कऽ सकै छी। लेमान चुप रहू ना, चुप रहू ना, बतिया रहलियै हम ना। हाँ। अहाँ की बतिया, अहाँ तऽ हम हम मिलबै छियै। देखियौ बात के अहाँ पहिले तीर के देखियौ, बात के तीर के देखियौ। मटकुरी अहाँ जे कुमार भाई से लऽ एबै, दूध अहाँके रहतै, लेकिन जोरन कहाँ से लेबै? जोरन तेसरे आदमी अहाँके देत ने, तब ने दही जनमतै। सहिए कहै छियै। चुप, बात तऽ कुछ बुझाइ नहि छी अहाँ, अथी कहने छी तखन से। आँय? ओन्ने ने बात बुझबै तऽ आब ना समझा के बुझियौ बात। केना? देखथिन हमरा बियाह के कते दिन भेलै, क्या महीना भेलै, इएह कहथिन। ए, 3 महीना। 3 महीना भेलै ना? हाँ। आ बियाह भेलै हमर आ 4 दिन हम नीक से रहल छियै गाँव में। ओ। नीक से नहि रहलियै, चलि गेलियै हम पंजाब। किया तऽ पंजाब से फोन आबि गेलै तऽ ओतऽ हम चलि गेलियै। हाँ, सही बात, सही बात। हम ओतऽ से जे एलहुँ तऽ अहाँ बेटी के हम डॉक्टर के पास लऽ गेलहुँ। हाँ। आ डॉक्टर के पास लऽ गेलहुँ तऽ अल्ट्रासाउंड करबेलहुँ। डॉक्टर बतेलक हन एकरा तऽ पेट में धिया पुता छै। आहा, तऽ एहिमे जे है चिंता करे के कोन बात है का? आँय रे, बेटा है तऽ खुशी के बात होय के चाही, खुशी के बात। बेटा खातिर लोग जे गंगा कमला में जाकर नहाया तब जाकर बेटा होय का। आँय चलो ओहि अथी में छठियार में जे है जते खर्चा लगतै ओ सबटा हम देबै। है तितम्मा वाला बात अहाँ कर छी, खेल खेलै छी यौ, खेल खेलै छी। अरे 3 महीना हमरा बियाह के भेलै आ 6 महीना के धिया पुता कतऽ से एलै? 3 महीना के बियाह के, 3 महीना बियाह के भेलै। हाँ। आ 6 महीना के बच्चा है। हाँ, तऽ इएह ने कहि रहल छी तखन से। अरे बाप, ई तऽ बात हम गौरे नहि केलियै। गै छौड़ी गै, है की सुनै छियौ अहाँ? की सुनै सब के? 3 महीना जे बियाह के भेलौ हन आ तोरा 6 महीना के बच्चा पेट में। ओकरा से के पूछै छियै? पूछै के है तऽ हमरा से पूछू। आइ कहू, आइ कहू। अरे के सब रेबेदार ई है कन हमर साहू। इएह खेल रहा हमरा, हम नहीं रहे चलू गाँव में, पंजाब में रहे चलू तऽ इएह जाइ छल दुइये दिन। हमर परिवार मरि गेलै तऽ मोन होइ छलै तऽ कहियो कहियो चलि जाइ छलै। देख, सबटा बात जे है भऽ चुकलै, बुझलियै? नमहर बाबू आउ इधर, दुनू आदमी गला मिलू, गला मिल के गुस्सा थूक दियौ। की बात भेलै? गे तू तऽ चुपे रह, चुपे रह तू। एलै हन बुझाल घूरा के धन कहबे ला, बुझाल घूरा के धन कहबे ला। गला मिलू ना दुनू आदमी, सबटा बात क्लियर भऽ गेलै तऽ फेर चिंता कोन बात के? मिलू गला। ठीक है, ठीक है, चलै छी। चलू ये। नहीं साहब, खा लिअ ने पहिले। दालि भात बनल छै आ तस्मै बनल छै। ए, अहाँके दरवाजा पर हम खाइ दुआरे एलहुँ। हाँ। नहीं साहब, खा लिअ ने, खा लिअ। अरे अंजल तऽ खाइए नहि सकै छी, हम खाइ लए आबि जाइ छी। जा, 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 जा। खा लिअ। यौ छोटका ले भान, ई बात की कहै छी का? एना में रिश्ता टूटि जायत, बुझलियै कि नहि बुझलियै? ओनाहितो जे है खर्चा पानी लिए के है ना बड़का लेमहनमा से, आँय तऽ लैके है कान, तऽ रिश्ता बना कऽ रखियौ। ओना बेचारा के दिल टूटि जेतै तऽ फेर जे है दुश्मनी रहिए जायत, बुझली? ताहि दुआरे बात खत्म करू। ए, अच्छा, साला, नमहर लगाउ। सुन लिअ। हाँ। हमर ससुर कहलक हन तब हम कनि खा लेब। लाउ, ओना तऽ नहि खायके चाही लेकिन ठीक लाउ। छै। बाबूजी, अहूँ खा लेबै बाबूजी। लाउ। अहाँ मुँह जुठा लै छी। जब खाए लेथुन हाँ। छोटका लेमा तऽ हमहूँ खाए लेबै ने। लाउ बिछाउ, चटिया बिछाउ। ए, मुँह की ताकै छी? जल्दी बिछाउ ने। देखियौ कोनो तरह के दिक्कत हुए आपस में सॉल्व कऽ ली, वएह बड़का बात छै, बुझलहुँ कि नहि? अब आपस में जब मतभेद रखबै तऽ फेर जे रिश्ता अहिना डगमगाइत रहत। सब? हाँ, हाँ, बैस गेलहुँ। अच्छा ठीक छै, ठीक लाउ। छै। बुझियौ जब बनल है खाना तऽ किया छोड़बै, खाइए लेबै ने। ओहो गरमे गरमे मेहमान बनेने छथुन। टेटका गरम छै एकदम, तुरंत उतरले हन। चलू गुस्सा नहि करू, बुझलियै? खाना खाइत कलिया खुशी मन से खाओ। हम तऽ खाइतो नहि, लेकिन अहाँके बात पर खा रहल छी। हम खाय वाला छी किनको? आँय? अब जब सब बात भऽ गेलै तऽ बात के तीरू नहि, चल हटाओ, अहिना होइ है। पाहुन। हाँ। रे ई खाना अपने बनेलहुँ हँ? हाँ। आँय? अपने बनेलिए। अपने आ सब्जी बनबेलिए सुनली भौजी से। सुनली भौजी से? हाँ, 300 रुपया देलिए। आय रे बा।